हे ये खिड़की वाली, अहाँ काल्हि आयब आ पराग तराग अहाँके खियाएब। भोरे भोरे भगवान के नाम लै छै, अहाँ कथी लए जे छै से खिड़का खिड़की बोलै छी? हे ये हे की कहू, ई शिखर खाइ छियै ने तऽ लेट्रिनो साफ होइ छै, पैखानामे जायके जरूरते नहि होइ छै। शिखर? बुझलियै? हँ, अहाँ खा के देखियौ ने, मुँह एकदम से गम गम करैत रहत। लियौ ने ये। शिखर कथी के कहै छै यौ? शिखर कथी के कहै छै? हँ। हे देखियौ, यौ अतनी अतनी बच्चा आर शिखर खाइत रहै छै, अहाँके नहि पता अछि। खा के देखियौ ने, मुँह एकदम से गम गम करैत रहत, तब ने दुनू गोटे चोच में चोच मिलेबै। यौ, ई के छै यौ? केहन लगतै केहन नहि? खा के देखियौ ने, एक बेर खा के देखियौ ने, देखियौ ने। कहै छै ई खाइ छै तऽ महकैत रहै छै मुँह। महकै नहि छै ये, गम गम करैत रहत, तब ने अपना दुनू गोटे चोच में चोच मिलेबै। ए ठीक छै, केनिया तब ने हम नहि ककरो लग जायब। ए गम कहै छै यौ? हँ, इएह देखियौ ने। हँ हँ, रुकू। खिड़की वाली, की नीक लगल नहीं ये? खाइ छी रे? आँय, तोरा जे छै से हे देखियौ, हे देखियौ, हे देखै छियै। अरे सुन, सुन पहिले। अरे तू यहाँ सब जे छै से खाइ नहि भूलै छै? की करबै तऽ बहुते बहुते। किया तऽ तोहर ई दाँत दाँत देखै छी, ई दाँत केहन भऽ गेलौ हन? आँय, देखी तऽ। अरे यो घर वाला के मारल जाइ छै ये। अरे ई घर वाला छी तू? तऽ। पूरी मचरा केहन हमर माय बाप के पास जरुआ के साथ बियाह कऽ देलक। लोग सुनते तऽ की कहत? आए हे हे बिया के ओमर थुकब ओमर आ लोग अहाँ रौ रौ जे कहै छियै ने, आँय, लोग सुनतै तऽ की कहत? आँय, हमरा हम बड़का हीरो बनि गेल छियै। ए, हैं? हीरो तू छै? तऽ? आँय? ई केहन खराब चीज खा रहल छै? अरे तू तऽ दारुओ पियै छी? नहि। आँय? हँ, कान पकड़ै छी, हम दारू तारू नहि पियै छियै। दारू नहि पियै छियै? कहियो कदाल के ई खा लै छियै, ओहोमे की मुँह महकैत रहै छै ने। गाजो पियै छियै? हँ, कुछो नहि हम पियै छियै। आँय? ई एहि दुआरे खा लै छियै जे अपना जे चोच में चोच मिलेबै ने तऽ महकतै नहि मुँह। चोच में चोच, तोरा चोच के मिले तो चोच चोच के मिले तो तोहरे है मोरी झरका तैने। अहाँ सब नहीं ने देखै छियै यौ? आँय? एना नहि करब अहाँ। से टोला में कतौ ने, पांच गांव में नहीं हन मुड़ी झरका, भगवान एहन घर वाला केकरो दियो। आँय? मुँह लोग केहन तऽ हमरे लगै छै? चाहैत रहै छै, कहै छियै हीरो बनि गेलियै हम। जाइ छी ने रोड पर तऽ सब गोरे हमरा पाछू पाछू आबैत रहै छै। अहाँ तऽ ई मारबे करी। आइए ने, सुना। आँय? शीशा में पहिले मुंह देखो जे दांत केहन लगै छ, जेना लगै छै कि उ घर में जे हमर चूहा जे पोसने छियै ओहने दांत तोहर भऽ गेलै हन। ई पुरजा पुरिया पुरिया खाइत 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 दैया गे दैया, ई की छियै गे दैया? केहन मुड़ी झरका होल देखो तते, तै पर तै पर तै पर केना खाइ छै गे माँ गे माँ। हे एकरा तऽ छोड़, केहन जे छै से कपार। हे यो हे। आइ सुन, तोरा आइ दिन से ने रोटी ने भात, तोरा कुछ पानी तक नहीं पिए देबै। इएह तू आनि आनि कऽ इएह खा कऽ रह तू। इएह खा के रह? हाँ। तऽ भाई कमाइए के नहि देबै तऽ खेबै तू कतऽ से तब? आँय, कमा कऽ नहि देबो? ना। कमा हमरा कऽ नहि खा कमा के दियौ। हो, हमरे नहि खाइ लए देबै? आँय, सुन, जतऽ जेबो ने काम करे लए, मालिक से हम फोने पर बात कऽ लेबै आ सब परमेंट जे छै से खुद आनि कऽ हम आचरा में लऽ कऽ एहिमे लऽ कऽ चलि एबै। तोरा पैसा देखैए नहि देबो। ए एना बात नहि बोलू, लोग सुनते तऽ कते ओकरे से ने भऽ गेलै ट्रम्प। हमर कनिया छियै ने अहाँ? आँय, लोक नहि कहतै। आँय? तोरे मन में पाप हेतौ जे आइ हमर घरवाली जाइ छै मालिक से परमेंट आनै लए तऽ ओहि घरे वाली से जे छै से दुनू के स्नेह भऽ गेलै हँ। ए, चुपे चाप रहू, लोग यार सुनि जायत, बुझलियै? हे, अहाँ सब एना एना नहि करब, बुझलियै? देखै छियै कते बदमाश छै। आँय, आइ सुनू, शिखर खैना छोड़बै? हँ, आइ दोसरे ने कुछ खैबै। तऽ दुनू गोरे एकठमा रहबै ने? आँय, पहिले कान पकड़ू। पहिले कहू ने दुनू गोरे। कान पकड़ू पहिले। हाँ ये, अहाँ पहिले कहू ने, हम कान कान पकड़ै लए कहै छी। हाँ, कान पकड़ै छी, बुझलियै? ठीक छै, चलू। आइ दिन से जे छै से खायम तऽ हम बतबै छी, चलू। दाइ गे दाइ, तऽ अखन तक सुतले छै। आइ यौ, किया सुतल छी अखन तक यौ? ये की बात छै? तऽ कहीं काल हमरा सुते न दिया ये। है, ये दुकान अभी सुतैयो नहीं यौ दिया। उठू ने। मंगला जाउ ने। भैया। हैं, चलो, झाड़ा फिरा, हाँ, चलो। की? झाड़ा फिरा चलो। हाँ, झाड़ा फिर के आबै छी। हाँ, चल। सुनो। हैं? ई मुड़ी मचरा तऽ और संगे रहै छै, संगे झाड़ा फिरनाइ, संगे खैनाइ, संगे बैठनाइ, कतऽ से ई देह जरुआ आबि जाइ छै से नहि जाय। भौजी नहि बुझलियै, दुनू भाय तऽ संगे गाय ताय चढ़बै छलियै ने, तऽ हाँ। झाड़ा फिरैत कला कहने छलै दुनू भाय संगे चलब, तऽ कहलियै संग करि लै छियै मंगला भैयाके। आ दुनू दुनू गोरे आदमी जाइ छियै ने हाँ। तऽ बढ़िआँ जाइत के लेटरिंग उतरि जाइ छै, बुझलियै? आबा ताबा सेहो बहैत रहै छै आ भौजी। सुनो, लेटरिन करै लए अहाँ हगै लए जेबै खेत, आ ई घर में जे शौचालय बनल छै घर में जाउ हगै लए। हम ने एहिमे बाहर जाइ छियै ने तऽ हवा में एकदम से लेटरिंग उतरै छै। हाँ। ई मुँह ढौसा के तोरा जे छै से खेत में जाके लेटरिन उतरै छौ, आ एते जे खर्चा कऽ के जे ई शौचालय बनेलियै से ओहिमे के हगतै? ओहिमे जा हगै लए। ई घर के बात छै, अहाँ आर जेबै ने उम्हर, हम आर बाहरे ने जेबै। आ ओहिमे गर्मी लगैत रहै छै भौजी, बाहर मे तऽ सब कुछ हवा ताब कोयलियो बजैत रहै छै भैया, नहि बाध मे? हाँ, है कोयली बुझना, हैं। अहाँ जाउ। भैया हे, भौजी हमरा पर खिसिया लगै छ। नहि। हम आबै छी अंगना तऽ। बोझे है सुनू, अहाँके नहि जायके यऽ तऽ नहि जायके यऽ, हगै के यऽ घर में, हम नहि जाय देब, आ जैबै तऽ बहुत बेजाय बात भऽ जायत। हे भैया, हम अकेले जेबै हौ, हमरा घरे में होगो। हाँ। खिसिया गेल भौजी। बुझना। हाँ? बुझना, मिया को उठा कर रख, हम पाछू पाछू आबै छी। है सुन। हाँ, नहीं जेबै, नहीं जेबै। हाँ, ये। भैया। हाँ? हम जाइए। अरे सुन, भाग। हम जाइ छियै भैया, हम आबियौ भैया, आबियौ भैया। हे, रुक ने, रोनिया ने, रोनिया ने। सुन, सुनो पहिले। दुनू गोरे एकेटा में चलि जाइ छी लेटिंग करे ला। निया ना हमारा ने रे, ओ निया ना, एकरा किया डर करै छै? हम आनने छियै ने रे ओकरा, हम आनने छियै ना, आँय? बड़ खिसियाइ सब भौजी है हमरा ज्यादा बुझ। चलो दुनू आदमी तऽ पैखाने में चलो ने तब भैया। चल ना। बेरा। हाँ, पहिले हम लेटिंग कर लेब तब तू नहीं, भैया। लेटिंग करिया। हमरा जीव तऽ लगै छै, बुझि गेला भौजी से तू अथी कर, हम है सुनो। ने कते लबर जे छै लबरा के उठा के लो आबै छै, आँय? दुनू गोरे झाड़ा फिरै छी ने एक साथ है, हाँ। तुरंते उतरि जाइ छै। सुनू, अहाँ एके साथे जे झाड़ा फिरबै ग तऽ शौचालय तऽ एके गो छै, तऽ केना जे छै से दुनू फिरबै एके बेर? एक गोरे ठाढ़ रहतै तऽ एक गोरे फिरतै। हम पंखा होत रहबै भौजी, पंखा होइत रहबै भैया के, तब ने उतरतै। हाँ। नहि तऽ नहि उतरैत रहै छै ने ताहि झाड़ा। दुआरे कहलहुँ भौजी बाहरे मे जा दियौ, हम हाँ। दुनू भाय घुमि कऽ आबि जायब। दाय गे दाय, ई केहन कपार जरुआ छै, एक रति हमर बाते नहि समझ रहल छै। आँय यौ, आँय? शौचालय बनेलियै ने अपना वास्ते कि जे छै से सौंसे टोला मोहल्ला छौड़ा मुनसा के घर में अहाँ जे छै से झाड़ा फिरेबै? हमर दोस्त छियै ने, हाँ, एके साथे झाड़ा ताड़ा लेटिंग तेटिंग करै छियै, गाय ता माल ताल सब चीज जाइ छियै, ओहे है अकेले दुनू गोरे। आ सुनू, हैं? आ ओहि लैट्रिन में जे हगै लए जाइ छियै तऽ सौंसे टोला छौड़ा के जे जेबै हगबै लए तऽ साफ के करतै? सब गोर के थोड़ी लऽ जेबै, हम अपन दोस्ते टा के न लऽ जेबै की रे बौआ? मंगला भैया, बुदना भैया दुइए गोरे छै। दुइए गोरे तऽ छेबे करलियै। ई बाजार खसुआ नहि हमर बात मानतै। ठीक छै, जाउ जाउ। आँय? घरे में जाके जे छै से हगू, लेकिन घर में हगू। घरे में हगू कि हाँ। लेट्रिन में जाओ? तऽ लैट्रिन घर में छै ने यौ। घरे में चलि जाओ, चल दुनू गोरे घरे में चल। आइयो केहन छै का मुँह झरका, बाते नहि सुनै छै। लैट्रिन शौचालय में जेबै ने? ए, एक बेर कहै छै लेट्रिन में जाओ, एक बेर कहै छै घरे में चलि जाओ, तऽ कम्हर जाओ? हम घरे में चलि जाइ छी, हाथ में चल चल। दाय गे दाय गे, ई तऽ बातो ने बातो ने बातो ने मानैत रहै छै, बातो ने मानैत रहै छै। बात हाँ, भौजी है छोड़ि दियौ भैया है। ए, हाँ। अहाँ जे छै से भैया, आओर खराब कऽ कऽ हमरा राखि देलहुँ, हमरा हमरा घरवला के तऽ आओर अहाँ बर्बाद कऽ कऽ रखै छी। हम भौजी है बर्बाद नहि करै छी भैया के, हम सिखाबै छियै की। आइ हमरा आवाज करै छै। आवाज करैया? हाँ। ठीक छै, शौचालय में दुनू जाउ। शौचालय में जाउ। चल बौआ, पंखा लऽ ले, हमरा होकैत रहिए कनी। पहिले हम झाड़ा फिर लो। हाँ, चल चल चल। जाने कपर जरुआ सँ जा। चल चल चल। ई जींस पैंट लगा कऽ जाइ छै झाड़ा फिरै लए, ई केहन जे से मुड़ी मचरा भऽ गेल से नहि जान। कहलहुँ कि जे लोजर पेन्ह लिअ या हाफ पैंट पेन्ह कऽ जाउ बाथरूममे, तऽ जींस पैंट पेन्ह कऽ गेलै आ वएह पैंट पेन्ह कऽ खाइ लए बैठतै। दाय गे दाय, हम की करब हम एहन? प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली और अपने सब देख रहल छी मिथिलांचल के नंबर 1 चैनल रामलाल कॉमेडी। हाँ दर्शक बिन, जो अहाँ सबके रामलाल कॉमेडी चैनल के वीडियो नीक लागैया तो एहि चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, बेल आइकन के सेहो क्लिक कऽ दियौ, ताकि नया से नया वीडियो के जानकारी सबसे पहिने अपने सबके समक्ष में आ जाए। साथ ही वीडियो के लाइक करी, कमेंट तऽ बिल्कुल करनाइ नहीं बीर, सब कमेंट करू और कमेंट में ढेर सारा प्यार लिख कऽ पठाबी और वीडियो के सक दो शेयर करी। धन्यवाद।